बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुओक दिन हमरा सब गलातियोक पोथीक अध्ययन करब, तकर 4 अध्याय के। 4 अध्याय विश्वासक द्वारा न्यायक प्रभाग थिक, अर्थात विश्वासक द्वारा न्यायक प्रमाण दैत बला अध्याय थिक। देखियौ, यीशु मसीहक द्वारा आर किछु अहाँक जिंदगी में आबैत अछि। हमरा सब विश्वासक द्वारा किछु कऽ सकलहुँ हेँ, मुदा व्यवस्थामे दऽ कऽ अहाँ किछु नहि कऽ सकैत छी आ नहि किछु कऽ पाबि सकलहुँ हेँ। आ ई बात मसीहक स्थानक आर बेसी प्रभावकारी बना दैत अछि। आ यैह बात पूर्ण रीतिसँ बदलल हुनक पुतक स्थान सेहो देल जा सकैत छै। आ जहन हम मसीहमे जिनगीक आरम्भ करैत छी, हमरा सब एखनो मसीहके धियापुता भऽ सकलहुँ हेँ वा कहा सकलहुँ हेँ। एहि तरह अध्यायक आरम्भ होइत अछि जे बड रुचिकर थिक कि हमरा सब एखनो मसीहके धियापुता कहा सकैत छी आर आब बेसी परिपक्वतामे आबि कऽ, किएक तऽ हमरा सब प्रभुक ओहि बातक मानबाक अछि जे पूर्ण बदलल धियापुताक स्थान हुनका देने छथि, के तऽ प्रभु यीशु मसीह। किएक तऽ ई बात हमरा सभक जिनगीमे संभव थिक जौं हमरा सब हुनका पूर्ण रीतिसँ अपना हृदयमे स्थान दऽ देबिक। हम ई कहैत छी जे जाबे धरि बारिश नेन्हा छथि, एना तऽ ओ समस्त बातक स्वामी छथि, एहिक बादो हुनकामे आओर दासमे कोनो भेद नहि अछि। एहि तरहक अभिव्यक्ति हमरा लोकनि एहि पोथीके, एहि अध्यायके एक पदमे देखैत छी। ई पद एहि तरहसँ कहैत अछि, हम ई कहैत छी जाबे धरि बारिश नेन्हा छथि, एना तऽ ओ समस्त बातक स्वामी छथि, एहिक बादो हुनकामे आओर दासमे कोनो भेद नहि। एहि पदमे हमरा लोकनि देखैत छी कि नेन्हाक अर्थ ओ थिक जेना कि हमर नेन्हा वा अहाँक नेन्हा नहि, अर्थात एहिठाम ओहि नेन्हाक दिस इशारा कयल गेल अछि जे हमर उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह छथि। जेना कि हमरा लोकनि नेन्हाक अर्थक देखैत छी तेसर अध्याय के 26 पदमे, जतऽ एहि शब्दक अर्थ ग्रीक शब्दमे बतायल गेल अछि हियोस, जेकर केवल अर्थ यैह होइत अछि कि ओ मात्र एकटा नेन्हा छथि, अर्थात मात्र एक नेन्हा। तऽ मात्र एकटा नेन्हा के भऽ सकैत छथि यीशु मसीह के छोड़ि कऽ? तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि वएह मात्र एकटा नेन्हा मनुख जातिक लेल सर्वोपरि छथि आर हुनका ओ उद्धारक दिस लऽ जाइत छथि, अर्थात जिन्हक स्थिति एकटा खवाससँ बेसीक नहि थिक, ओ एहि संसारमे आबि कऽ अपन प्रभु यीशु मसीहक संगे अपार शान्तिके पाबि सकैत छथि आर एहि बातक उदाहरण साधु पॉल स्वयं के दऽ रहल छथि। ओ कहलनि कि दुनियाक नजरिमे भऽ सकैछ कि हम बहुत तकलीफमे होइब, मुदा अन्तरात्मासँ, अन्तरक आत्मासँ हम बड सुखी मनुख थिकहुँ हेँ। ओ पिताक ठहरावल गेल काल धरि रक्षकक और भण्डारीक हाथमे रहैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम दोसर पदमे देखैत छी, गलातियोक पोथी 4 अध्याय तकर दोसर पद। पिताक ठहरावल कालक धरि, ओ काल की छल? ओ काल छल जहन पिता जे ई बुझि जाइत रहथि जे अब ई सरेख भऽ गेल छथि, आओर अपन बातक बुझनाइ आरम्भ कऽ चुकल छथि, ओ हुनक पूर्ण सरेख धियापुताक अवस्थामे आनि देने रहथि। ध्यान देब, ई हुनक पिताजीक छल, अर्थात ई हुनक पिताजीके समर्पण छल। ओही तरह जहन हमहूँ नेन्हा छलहुँ हेँ तहन संसारक आदि शिक्षाक वशमे भऽ कऽ गुलाम बनल छलहुँ हेँ। एहि बातक अहाँ एहिठाम तेसर पदमे देखै छी। ओ कहै छथि कि जहन हमहूँ नेन्हा छलहुँ हेँ तहन संसारक आदि शिक्षाक वशमे आबि कऽ गुलाम बनि गेल छलहुँ हेँ। 4 अध्यायक 3 पद, संसारक बातक अधीनमे अयलाक बाद अर्थात व्यवस्थाक अधीनतामे आबि कऽ पौलुस कहैत छै जे इसराइली राष्ट्रक नेन्हापन अर्थात कमजोरपन छलैक जहन ओ सब व्यवस्थाक बातक अधीनमे छलाह। मुदा हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि मसीह स्वयं व्यवस्थाक अधीनमे आबि कऽ उत्पन्न होइत छथि। जाबे धरि ओ नेन्हा छलाह, जाबे धरि ओ एहि अवस्थामे छलाह, हुनका किछु नहि बुझाइत रहनि, ताबे धरि हुनक बाबू हुनक माय हुनका खूब देखभाल करलखिन। आ जहन ओहि अवस्थामे आबि गेलाह, सरेख भऽ गेलाह, कमाबै जोग भऽ गेलाह, तहन हुनका माय बाबू हुनका छोड़ि देलखिन कनिक ढिल्ला कि आब अहाँ जाउ, हम अहाँके ढील कनिक दऽ रहल छी। आ तकरा बाद हुनक पूर्ण अर्थ अर्थात हुनका पूर्ण धियापुता बनि कऽ अपन माय बाबूके देखेबाक अछि कि अपन माय बाबूके परिसरमे हुनक स्थानमे ओ एकटा नीक धियापुता अखन धरि बनलाह कि नहि। रोमीके बाड़ीमे एहि तरह किछु लोक होइत रहैक। मानि लिअ पिताजी कैसरक सीजर सेनामे अधिकारी छथि आ सीजर हुनका योजना के एहि तरह बताबै छथिन कि अहाँके ई करबाक अछि, आ जँ ओ एहि तरह नहि करताह तऽ अहाँ की मानैत छी जे सेना अधिकारी छथि, जे सेनाधिपति छथि, कि हुनका माफ कऽ देतनि बा हुनकासँ प्रसन्न भऽ जेतनि? अहाँके काज करबाक अछि एकटा कि अहाँके विश्वास कऽ कऽ अपन पापक स्वीकार करबाक अछि। जाबे धरि हमरा सब अपन पापक स्वीकार नहि करबैक ताबे धरि सामान्य रूपसँ हमरा सब एहि बातक कहियो विश्वास नहि कऽ सकैत छी, अर्थात नहि पाबि सकैत छी, किएक तऽ हमरा सभक विश्वासे नहि होइत तऽ विश्वासक बिनु सबटा काज अधूरा रहैत अछि। पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि विश्वासक बिनु केओ परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। आ अहूसँ बढ़ि कऽ जब तक अहाँ पवित्र नहि बनब, विश्वासक बाद पवित्रता अहाँके जिंदगीमे चलि आयत। स्वयंके पवित्र करबाक विषयमे साधु पॉल एहिठाम कहैत छथिन कि अहाँके पवित्र बनबाक अछि, अहाँके एहि बातक देखबाक अछि कि अहाँ कतऽ छी, अर्थात अंततो गत्वा अहाँके घर पर आबि कऽ पिता परमेश्वरक पुत यीशु मसीह बजताह कि अब हम अहाँके अपन धियापुताके रूपमे स्वीकार कऽ रहलहुँ हेँ। यह बात आजुक संदर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक आयाममे उचित अछि, किएक तऽ हमरा सब एहि बातक बुझि रहलहुँ हेँ कि जाबे धरि परमेश्वर हमरा सबक हृदयमे नहि औथिन, हमरा सब एहि बातक नीक रीतिसँ नहि कऽ सकलहुँ हेँ। यह बाजैत अछि एहिठाम साधु पॉलक वचन अर्थात परमेश्वरक वचन, किएक तऽ साधु पॉल एक बेर कहने छथि कि अब हम जीवित नहि छी, अब हमरामे मसीह जीवित छथि आ हम जे किछु कऽ रहलहुँ हेँ ओ मसीह हमरामे दऽ कऽ कऽ रहल छथि। यह बात एक विश्वासी के जिंदगी के अपार सत्य थिक। एहि सत्यक केओ भुना नहि सकैत अछि। बात तऽ बड घोर आ एक तरहसँ कहियो कि बहुत घनघोर छल, बड गंभीर छल। ओ कहलाह, अर्थात पिताजी कहलनि जे चीजक बर्बादी अहाँ किएक कऽ रहलहुँ हेँ। एहि तरहक किस्साके विषयमे अहूँ जानैत होयब कि धियापुता जहन चीज बर्बाद करैत छथि हमरा सब कहै छी, यौ अहाँ अनेरे किए चीजके एम्हर ओम्हर बर्बाद कऽ रहलहुँ हेँ। जे पूत बाहर जाकऽ सबटा धनक बर्बाद कऽ दैत छथि, मुदा एहिके बादो पिताजी हुनका कोना कऽ ग्रहण करैत छनि। कारण की छलै कि हुनका मनमे पूर्ण समर्पण पिताजीके प्रति आबि गेल रहनि कि अब हम ओ जेना कहता ओही तरह रहबैक। हुनक हृदयक पिताजी बुझि गेल छलाह। एहिठाम जाय पिताजीक इशारा कयल गेल अछि ओ पिताजी परमेश्वर छथि। कोनो शारीरिक वा दैहिक वा सांसारिक पिताक दिस ई इशारा नहि अछि। हमरा सभक हृदय कतेक पवित्र अछि एहि बातक परमेश्वर जानैत छथि, किएक तऽ हमरा लोकनि बहुत बेर ढोंग रचै छी कि हमरा लोकनि बड पवित्र छी, मुदा परमेश्वर हमर ढोंग रचनाके बुझैत छथि कि हम ढोंगी छी वा वास्तवमे प्रभुके प्रेम करऽवला मनुख छी। यह बात साधु पॉल एहिठाम गलातियोके विश्वासीके बाजि रहल छथि। अब 4 पदक अहाँ देखियौ, मुदा जहन पूरा भेलैक तहन परमेश्वर अपन पूतके पठौलथि। ध्यान दियौ, मुदा जहन पूरा भऽ गेलैक तहन परमेश्वर अपन पूतके पठौलथि जे स्त्रीसँ जन्म नेने रहथि आर व्यवस्थाक अधीन उत्पन्न भेल छलाह। एहि बातक अहाँ 4 अध्याय के 4 पद में देखै छी। एक बेर और हमरा संगे अहाँ देखियौ, मुदा जहन पूरा भेलैक तहन परमेश्वर अपन पूतके पठौलथि जे स्त्रीसँ जन्म नेने रहथि और व्यवस्थाक अधीन उत्पन्न भेल छलाह। यह बात आजुक दिन अहूँके कहबाक अछि आ हमरो कहबाक अछि कि परमेश्वर जहन देखलखिन कि काल पूरा भऽ गेलैक तहन ओ अपन पवित्र पूतके संसारमे पठा देलखिन, जाहिसँ ओ आबि कऽ एहिठाम हमरा सभक लेल उद्धारक बाट खोजि देके। यह बात अहूँके बुझबाक अछि वा हमरो बुझबाक अछि। आ जहन काल पूरा भेलैक ओ अपन पूतके एहिठाम एहि संसारमे पठौलथि। ओ जन्म लेलखिन किनकासँ? तऽ स्त्रीसँ, अर्थात स्त्रीसँ जन्म लऽ कऽ प्रभु परमेश्वर एहि बातक सिद्ध कऽ देलनि कि ओ स्वयं व्यवस्थाके अधीनमे छथि। एकर मतलब ई नहि भेलैक कि व्यवस्थामे अधीनमे रहि कऽ केओ उद्धार पाबि सकैछ। अर्थात परमेश्वर अपन व्यवस्थाके जे ओ मूसाके द्वारा देने रहथि तकर आदर कऽ रहल छथि। जेना हमरा लोकनि जानै छी कि परमेश्वर आदर करऽवला छथि। यूहन्ना 4 अध्याय के 9 पद में एहि बातक बजने छथि, तकरा अहाँ देख सकैत छी। 4 अध्याय के 9 पद में पोथी भेल यूहन्नाक रचल सुसमाचार। सामरी स्त्रीसँ यीशु कहलनि, अहाँ यहूदी भऽ कऽ हमरासँ पानि किएक मांगि रहलहुँ हेँ? किएक तऽ यहूदी सामरी लोकसँ कोनो तरहक सम्बन्ध नहि राखैत रहैक। जाहि कालमे यीशु मसीह सामरी स्त्रीसँ पानि मांगने रहथिन कि हमरा पानि पिया दिअ, हमरा प्यास लागल अछि, तहन सामरी स्त्री चिन्ह गेलखिन कि यहूदी छथि आर हुनकासँ कहलनि कि यौ, अहाँ सामरी स्त्रीसँ किएक पानि मांगि रहल छी? किएक तऽ ओहि कालमे सामरी लोकक संगे यहूदी सभके कोनो तरहक बात व्यवहार वा आचार विचार उठनाइ बैठनाइ नहि होइत रहैक। किएक तऽ हुनका सभक ओहि कालमे कनेक छोट दृष्टिसँ देखल जाइत रहैक। एहिठाम स्पष्ट भऽ जाइ छै जे ओ बा गुणवती और प्रभावती स्त्री नहि छली। मुदा एहिके बादो हुनका मोनमे एकटा प्रश्न उठलनि कि अहाँ किएक हमरासँ पानि मांगि रहल छी? किएक तऽ हुनका मोनमे हीन भावना रहनि। दोसर गपमे हुनक मोन हीन भावनासँ भरल रहनि। यैह बुझि कऽ ओ प्रभु यीशु मसीहसँ पुछलखिन। अर्थात एहिठाम ई साबित भऽ जाइ छै जे प्रभु यीशु मसीह जहन एहि संसारमे मनुख जातिके बीचमे हाड़ मांसक रूपमे रहलाह तहन ओ मनुखक मनुखक बीचसँ जे कनेक भेद रहै तकरा मिटाबैके कोशिश कऽ देलखिन। अर्थात ओ अपना दिससँ पूर्ण रीतिसँ मिटा देलखिन। अब हमरा लोकनि छी जे एहि बातक मानबाक लेल तैयारे नहि होइत छी। आ परमेश्वरक उद्देश्य छथि कि परमेश्वर अपन उद्देश्यमे कहियो असफल भऽ सकैछ की? एकटा आदमी प्रश्न पुछलथि। हम कहै छी कि नहि, परमेश्वर अपन उद्देश्यमे कहियो असफल नहि भऽ सकैत छथि, कारण ओ सर्वशक्तिमान छथि आ सम्पूर्ण संसारक बागडोर हुनके हाथमे छनि। जाहिसँ व्यवस्थाके अधीनक भेलासँ जँ कोनो बात छोड़ावल जायत तऽ ओ अहाँके उद्धारक बाटक दिस तऽ कहियो नहिए लऽ जायत। एकटा विद्वान अपन अभिव्यक्ति एहि तरह एहिठाम अभिव्यक्त कऽ रहल छथि। मसीहके पठाबैमे अर्थात अपन एकलौता पुतहके पठाबैमे परमेश्वर एको रत्ती देरी नहि कयलथि, किएक तऽ हुनका अपन सृष्टिसँ, अपन मनुख जातिसँ ततेक प्रेम रहनि, ततेक प्रेम छनि, तेँ ओ यीशुके एहिठाम पठा देलखिन। पहिल उद्देश्य रहनि जे व्यवस्थाक अधीनमे जे केओ छथि ओ व्यवस्थाक पार जायके, किएक तऽ अब यीशु मसीहके अयलाके बाद व्यवस्थाके आवश्यकता, व्यवस्थाक जरूरत मनुख जातिक लग नहि रहनि। यह बात हमरो सभक बुझबाक अछि, किएक तऽ हमरो सब परमेश्वरेक धियापुता थिकहुँ हेँ। तेँ हमरा लोकनि एहि पवित्र पोथीक अध्ययन कऽ रहल छी आ क्रमबद्ध रूपेँ कऽ रहलहुँ हेँ। आ दोसर मुख्य उद्देश्य रहनि पुतक रूपमे अहाँके ग्रहण करनाइ। अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँके अपन पूत बना कऽ अपन पूतक रूपमे अहाँके ग्रहण करैक, एहि दृष्टिकोणसँ, एहि उद्देश्यसँ पिता परमेश्वर अपन इकलौता पुतके एहि संसारमे पठौलथि। तऽ एहिठाम स्पष्ट भऽ जाइछ बा एहिठाम साबित भऽ जाइछ जे कतेक प्रेम पिता परमेश्वर अहाँसँ कयने रहथि बा हमरासँ कयने रहथि बा एखनो करैत छथि। ग्रहण करनाइ ई बड महान बात अछि। पिता परमेश्वर जँ अहाँके ग्रहण करबाक लेल तैयार भऽ रहल छथि, ई कतेक महान बात भेल कि प्रभु अहाँके अपन पुतक रूपमे प्रत्यारोपित करबाक हेतु तैयार छथि। मुदा एहिके बादो बहुत लोक छथि जे अपने सिंहासन पर बैस कऽ अपन न्याय कऽ रहल छथि। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ बहुत बेर हमरा सब अपन ज्ञानक घमण्डमे, अपन डिग्री तगमाक घमण्डमे, अपन धनक घमण्डमे, अपन पदक घमण्डमे परमेश्वरके बिसरा दैत छी। हमरा लोकनि जानैत छी कि पलक झपैत अछि आर परमेश्वरक न्याय सन्मुखमे आबैत अछि। हमरा लोकनि प्राकृतिक आपदाके होइत देखैत रहैत छी, लोकक मुएत देखैत रहैत छी कि बहुत टाका पैसा रहलाक बादो लोग रोज मुएत छथि आ जिनका मुअके काल नहि आयल छनि ओहो मनुख मुइ रहल छथि। एकर अर्थ की भेलैक? एकर अर्थ तऽ इएह भेल कि एहिठामक जे साम्राज्य थिक ओ हमरासँ छिनाइत। तेँ नीक होइत कि परमेश्वरक साम्राज्यक लेल स्वयंके तैयार कऽ कऽ राखी, जाहिसँ परमेश्वरक साम्राज्यमे हमरा सब लाखों करोड़ों अनगिनत वर्ष ओतऽ राज करब। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 9 आ 10 पदमे एहि बातक बड नीक जकाँ स्पष्टताक साथ बतायल गेल अछि। जेनाकि धर्मक पोथीमे लिखल अछि, जाहि बातक आँखिसँ अहाँ नहि देखलहुँ हेँ आओर कानसँ नहि सुनलहुँ हेँ आ जे बात मनुखक चित्त पर नहि चढ़लैक, वएह अछि जे परमेश्वर अपन प्रेम करऽवलाक लेल तैयार कयने छथि। एहिठाम जहिया कहियो हम एहि पदके पढ़ैत छी तऽ हमर मोन गदगद भऽ जाइए कि परमेश्वर अपन लोकक लेल कतेक नीक तैयारी कयने छथि। परमेश्वर हुनका अपन आत्माक द्वारा हमरा ऊपर प्रकट कयलथि। एहिठाम आत्मसात बातक हमरा लोकनि देखैत छी को आत्मसात भऽ कऽ हमरा सभक मध्यमे विराजमान भेलाह। मुदा परमेश्वरक गूढ़ बातक जाहिसँ हमरा लोकनि सीखी। एहि बातक अहाँ पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 10 अध्यायमे देख सकैत छी आ तकरा बाद पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 9 आ तकर 10 पदमे देख सकैत छी। यह बात आजुओक सन्दर्भमे बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइछ। अर्थात आँखिके देखल आओर कानसँ सुनल बात बढ़ि कऽ ई बात अहाँके जिनगीमे सम्भव भऽ जाइछ जे अहाँ अपन व्यक्तिगत अनुभवसँ एहि बातक आओर स्पष्टतासँ जानैत छी आओर ओ एहिठाम मनुखक प्राप्तिक आत्माक भावक परखैत छथि। ई विश्वासक न्याय तेसर सिद्धान्तक दिस हमरा सभक इशारा करैत अछि। ओ कहैत अछि कि प्रभु यीशु पर विश्वास करलाक कारणे, अर्थात प्रभु यीशु मसीह के अपन जिंदगी में अपन उद्धारकर्ता मानलाक कारणे हुनक व्यवस्था में, हुनक अवस्था में हमरा लोकनि पहुँच जाइत छी। एहिसँ नीक आर की आत्मिक जिंदगी भऽ सकै छै? यह बात आजुक संदर्भ में, आजुक परिप्रेक्ष्य में अहाँके बुझबाक अछि आर हमरा बुझबाक अछि। तथापि मनुख एम्हर ओम्हर होइत छथि आर अपन बातक लऽ कऽ एम्हर ओम्हर जाइत छथि, मुदा अपन बातके सन्दर्भीकरण करलाक लेल, अर्थात सन्दर्भित करलाक कारणे मनुख एम्हर ओम्हर भऽ कऽ अपन न्याय आसनक सन्मुख जायमे कनेक देरी कऽ दैत छथिन। यैह बात साधु पॉल एहिठाम गलातियोक विश्वासीके बता रहल छथि। पद 6 के देखियौक, अहाँ पूत थिकहुँ हेँ, जहन परमेश्वर अपन पुतोके आत्माके जे अहाँ हुनका अहाँ अब्बा आओर बाबू बाजि कऽ सोर पाड़ैत छी, हमरा हृदयमे पठौने छथि। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथिन कि जिनका हम अपन बाबू बाजि कऽ, अपन पिता बाजि कऽ सोर पाड़ि सकलहुँ हेँ, ओ हमरा हृदयमे ओ पठा देने छथि। अर्थात हुनक सत्यके प्रत्यारोपण हमरा हृदय रूपी मन्दिरमे भऽ गेल अछि। यह बात आजुक संदर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे सत्यापित भऽ कऽ मनुख जातिके अपना दिस खींचैत अछि। किएक तऽ अहाँक पूत हम थिकहुँ हेँ। ई बात स्पष्ट भऽ जाइछ। अर्थात साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथि कि हम अहीँके पूत थिकहुँ हेँ। किएक तऽ विश्वासक कारणे जेना अब्राहमक पिता परमेश्वर कहलनि जे अहाँ धर्मी मनुख छी, अर्थात अहाँक धार्मिकताक काज हमरा नजरिमे स्पष्ट भऽ गेल। किएक तऽ अब्राहम विश्वास कयलथि, हुनका कालमे व्यवस्थाक आगमन नहि भेल रहैक। एहि बातक हमरा लोकनि सिखलहुँ हेँ वा हमरा लोकनि जानैत छी। तथापि मनुख एहि बातक दिस स्वयंके बहुत नीक दृष्टिकोणसँ प्रत्यारोपित नहि करैत छथि आ जे आत्मा प्रभुके अर्थात यीशुक मृत्युमे सँ जिया देलनि अछि, वएह आत्मा हमरो हमर आदर करताह आओर अपन पूत अर्थात यीशुक संगे हमरो जियौताह। एहि तरहक आशा साधु पॉलक छनि। एहि तरहक आशा ओ गलातियोक विश्वासीसँ चाहैत छथि। एहि तरहक आशा ओ अहूँसँ चाहैत छथि वा हमरोसँ चाहैत छथि। एहिठाम जे शब्द पिता के पुकारल गेल अछि, ई पिता परमेश्वरक दिससँ अछि। किएक तऽ जहन हमर सम्बन्ध परमेश्वरसँ गहीर भेल जाइत अछि, तहन हुनका हम अपन पिताक रूपमे पुकारि सकलहुँ हेँ, शोर दऽ सकलहुँ हेँ कि यौ अहाँ तऽ हमर पिता थिकहुँ हेँ। ई अधिकार प्रभु अहाँके दऽ चुकने छथि। एहिठाम जे शब्द आयल अछि कि हमर अधिकार, अर्थात प्रभुक शोणितसँ, यीशुक शोणितसँ नहेलाके बाद, स्वयंके पवित्र करलाके बाद आब अहाँ अपन प्रभुके अपन पिता बाजि कऽ सोर पारि सकलहुँ हेँ। ई अधिकार अहाँके भेट गेल अछि। अर्थात सत्यक सत्यापन अहाँके जिनगीमे अब आत्मसात भऽ गेल अछि। जहन अहाँ प्रभुके आत्मसात कऽ चुकलहुँ हेँ तऽ एहि तरहेँ हुनका अहाँ अपन बाबू बाजि कऽ पुकारि सकै छी, सोर दऽ सकै छी। तेँ एहि रूपान्तरके अर्थात एहि शब्दक अब्बा शब्दक कतहु परिवर्तित नहि कयल गेल अछि। किएक तऽ एहि शब्दक जे पूर्ण अर्थ इएह होइत अछि कि वएह मात्र एकटा पिता छथि, अर्थात एहिसँ बढ़ि कऽ आर केओ हुनका नहि बाजि सकैत छथि। तैँ बहुत पवित्र पोथीके विद्वान सब एहि शब्दके रूपान्तर कोनो दोसर भाषामे नहि कयने छथिन, मुदा ओही रूपमे पवित्र पोथीमे रहऽ देने छथिन, जाहिसँ लोक बुझैक कि हम हुनका कतेक नीक, अर्थात ओ हमरा कतेक नीक शक्ति वा अधिकार देने छथि। जहन प्रभु अहाँक जिनगीमे आबि गेल तऽ अहाँके प्रभुक शक्ति भेटल। जहन अहाँके जिनगीमे प्रभु आबि गेल तहन प्रभुक अधिकार अहाँके भेटल, अर्थात ई दुनू बात ओ अहाँके देने छथि। तथापि अपन अपन बातक अहाँ एहि रीतिसँ बाजि सकलहुँ हेँ। आवश्यकता अछि कि अहाँ अपन विचारात्मक स्थितिके बदलि दियौक आर अपन आत्माके प्रभुमे आत्मसात कऽ दियौक। जहन ई काज अहाँमे भऽ गेल तऽ आब अहाँ प्रभुक लोक बनि गेलहुँ हेँ। आब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।